अरे जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हो हमारा तुम्हारा। अरे अगर न होता इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, ओ हमारा तुम्हारा। बाप रे बाप, अहाँ से मिल के हमरा जे है बड़ सुकून भेटै है, बड़ सुकून भेटै है का बुझली। किएकि जे आइ सबेर सकाल हमर बुढ़िया मरि गेलै, टीना बिदर फुलबरिया चलि गेलै, तहिया से हम जे बहु बिनी बहु बिना काय कटै छली का बुझली। लेकिन अहाँ हमरा किस्मतमे आ कऽ आ हमरा किस्मतके फेरसँ जगमगा देलियै बुझली। हम चाहै छी कि अहिना दुनू आदमीके बीचमे प्रेम रहै, बुझलहुँ। हँ यौ, ई तऽ बात सहिए मे अहाँ बोलै छी। की कहू, हमरो मर्दाबा से हमरा सुख नहि मिले है, समझलियै? हमर शौक सिंघार पूरा उ जरा देलक हमरा। ओहि लए ने हम अहाँ से मिले लए आबै छी, अहाँ से प्यार करै छी। तेँ दुआरे हमरा धऽ कऽ रहबै तऽ अहाँके सोना चानी गहना जेवर, दूधके उठौना, फूलके बिछौना, सब अहाँके जे हम देब बुझली। लेकिन हमरा संगे अहाँ हाँ हाँ ही ही जे करबै तब ने हमरा दिल लागल रहतै, यहाँ से मन लागल रहतै हमरा। ई तऽ बात सहिए मे बोलै छी अहाँ। अरे वो मर्दाबा कौन काम के जे बहू के सुख नहीं देता है, आय बहू को प्यार नहीं देता है, ओहन मर्दाबा के तऽ चूल्ही में मुड़ी घुसिया दियो। आय हमरा सन के से अहाँ के चाही जे लाइफ टाइम तक अहाँ के जे है अथी देत, बुझलियै? हाँ, लाइफ टाइम तक। तें दुआरे ओकरा छोड़ू, भने एकांती में चलि एली के बतिया ले हमरा से। गाँव घर में जे बतियतियै लोक सब की कहतै जे मंगला बहू से बुढ़वा की फुसुर फुसुर बतिया रहलै हन। हँ, आँय? ई तऽ बात कहै छियै। तें दुआरे कोइ चलू। देख नहि ने है, चलू ने। चलू, काते में बैठा। प्यार के बात जे है सुनसान जगह में होइ है, बुझलहुँ? अगर कतौ दोसरा जगह करबै लोक देख लेतै, प्रचार भऽ जेतै, वीडियो कऽ लेत, फेसबुक पर डालि देत, इंस्टाग्राम पर डालि देत, वायरल भऽ जाइ है, दुनू आदमीके पता लागि जेतै। ताहि दुआरे चलू झाड़ीमे बैठ कऽ बतिया दुनू आदमी की। हँ। कोनो घर जे जाइ छियै मांगै लए तऽ कहियो नहि गलगाँव वाली कहै छै कि जे हँ हमरा ई चीज दिअ। हरे हमरो ओहिठाम एतै मांगै हरे लए तऽ हम देखा देब। रामा हरे काका। कृष्णा। ओ कनिया। हँ हँ, कतऽ चलि देलखिन? ई कहाँ चलि देबै का? आँय, अपन जे जीवन के बारे में जे है सोचि रहल छी, विचारि रहल छी जे आखिर बुढ़ारी में करे के की है हमरा। काका, आब की सोचै के हिनकरा छै ना विचारै के हैं? केहन चिकन तऽ जे काज कर रहल छथिन से छेबे करन, तऽ आब कथी सोचथिन? केहन अरे चिकन काम? बुढ़िया ने चलि गेलै टींगा बिदरि कऽ। आँय? हैं? बुढ़िया से जवान, हैंडसम, सुंदर नवयुवक एकदम से मंगला के बहू जे छै हैं? अरे आब तोरी कोन बहिन। जीवन लए सोचथिन से कहथिन। बुझक बुझक। आँय, ई बात एकरा केना पता लागि गेलै? कह, एहि मौगी केना पता लागि गेलै? पूछियो, कहीं भरि गाँव कहि देतै तऽ हमरा तऽ भंडा फोड़ भऽ जेतै का। आँय? काका, ई केना जानै छथिन का हमरा बारेमे? आँय? अरे देखथिन, अगर गाँवमे जे बैंड पार्टी बजऽ लगै छै चाहे डीजे, तऽ सबके ने सुनाइ दै छै। आँय, किएकि एगो हमरे सुनाइ देतै कि हिनकरे सुनाइ देतै? भले ही अपना दूरा पर कीर्तन कराथिन आ चाहे डीजे बजाथिन चाहे नटुआ नचाथिन, लेकिन देखनाहार तऽ गाँवे लोक रहै छै। सुनू। आँय? सुनू कन्या, यदि अहाँ सब बात देख लेने छियै तऽ ई कतौ नहि बजबै बात, बुझलियै? अरे नहि तऽ ई पूरा गाँव में भंडा फोड़ भऽ जेतै। काका, ई पुछथिन ने जे गाँव में बचे के गेलन हन हिनकरा बारे में जानै ले आब। आँय? आँय? यानी पूरा गाँव भेल है हमरा बारे में? तब कथी, लेकिन टेंशन नहीं लेथिन, बड्ड नीक, बड़ बढ़िया, अहिना अपन एंजॉय करथिन। जिंदगी में राखल की छै? आँय? आ ओइसे भी 1100 के जे महीना मिलै छनि से रुपैआ केकरा देथिन? ओहिना के मंगला बहू के रंग बिरंग के खियेथिन पियेथिन, ओढ़ेथिन पेन्हेथिन आ मस्ती में आ जिंदगी कनिया, बात कटथिन। ई छलै कि ठंडा लगै छल, कहै जाड़ के मौसम है ने। हँ, से तऽ ठंडा छेबे बड़ करै। लगै छल तऽ कहलियै जाड़ के जोगाड़ खोजि लै छी का। काका। बेचारी रजाई के काम करै है, उ रजाई के काका। काम करै है। लेकिन हमरा तऽ बुझाइ छनि जे मूड़ी झोपैत हथिन तऽ टंगरी उघार भऽ जाइत हेतनि आ टंगरी झोपैत हथिन तऽ मूड़ी उघार भऽ से जाइत तऽ हेतनि। मंगला के बहु बड़ ओछ होइया, हमरा बड़ ओछ होइया। हमरा तऽ पचहत्ती मौगी चाही, लेकिन भुटिया है तऽ की करू, उएह में कथुरिया काटि कऽ रहि जाइ छी। सही बात। अरे जरूरत पर इंसान के छोटको कमल मिल जाइ छै तऽ कहुना लोक ठंडी काटि लै छै। कोइ बात नहि काका, अरे मस्ती में रहथिन, की लऽ कऽ एलखिन हन आ की लऽ कऽ जैथिन। वैसे भी बुढ़िया चलिए गेलनि छोड़ि कऽ, अकेला जिंदगी छै। ओहि भुटिया के संगे एकदम से लगल रहथिन, लगल रहथिन, कोइ नहि कुछ कहतनि। कनिया, ई सब बात नहि कतौ बजबै, बुझलियै? जा, जा, अंदरे जा, जा, राखब जा, बात जा, के, अंदरे राखब। काका हमरा किया कहै छथिन नहि बातिन, सौंसे गाँव के लोक जानै छै। हाँ। हम किया कहबनि, जाइ छी, हमरा अपने मारि काज यऽ। ठीक है, जाओ। बुझियौ, हम तऽ कहलियै कोइ नहि जनै है गाँव घरमे, आँय एतऽ कहै घर घर प्रचार भेल है, लेकिन की करू। खैर कोई टेंशन नहीं है, कोई टेंशन नहीं है। आँय जे दोसरा करतै तऽ जे है रासलीला, आँय या हम करब तऽ हमर करेक्टर ढीला, कुछो नहि होयवला है। का हम जे मलफाइ उड़ेबे करब, उड़ेबे करब मलफाइ। केहन जुग जमाना चलि रहलै से नहि जान। ककरो कहै छै धी धी दमाद बेटा पुतोह गलत करै छै, बेटी गलत करै छै, आ तऽ बूढ़ सूढ़ सेहो गलत करै छै। की हाल? ठीक छै, अपन बताउ। हँ ठीके छी। कहली की समय चलि रहलै से नहि जान। देखियौ, पहिनेके समय छलैए जे ककरो बेटी, ककरो पुतोह, ककरो बेटा आवारा कहै छी जे आवारा भऽ जाइ छलैए, बखरा भऽ जाइ छलैए। अखन देखै छी बुढ़बा सबके जे मनमे अबै छै सएह करऽ लगै छै, कहिनो नहि इज्जत प्रतिष्ठाके ख्याल करै छै। बुढ़बाके बारेमे कहै छथिन? की कहू हम, बाप रे बाप, हम तऽ ई चुगला चुगलीमे रहऽ नहि जाइ छी, लेकिन गामा गाँव सबके तऽ पते छै, टोल पड़ोसके लोकके गौआँके नहि कोनो पता छै जे ढोरबा बुढ़बाके दिया कहै छी, बुझली? तऽ एहिमे कोन बुराइ छै दीदी? केहन नीक तऽ काम करै छै बुढ़बा। आँय, आ ई जे कहै छथिन एना ओना, बढ़िए नहि छै। अरे बूढ़ भेलै तऽ दूर थोड़ी गेलै, बुढ़बाके नहि मोन होइ छै। है, अहाँके तऽ आरो कहियो मौकी भ्रष्ट भेलै दोसर से नी बुढ़बाके मंगलाके बह से कहियौ तऽ आ मंगला के छी ओकरा बह नहि सम्हारमे छी। आँ देखथिन दीदी, सबके बौआ सबके से सबके सब सम्हारेमे रहै छै, लेकिन कोनो ने कोनो ओहिके पीछे रीजन हेतै ने, तब तऽ मौगी फिसलि गेलै। आ हम तऽ कहै छियै बेकार लए दोसरके टेंशन लै छथिन। अरे खाइ छी अपना घरके अन्न पानि आ दुनिआँके टेंशन लऽ कऽ हम कहले छियै जे होइ छै से नीके होइ छै। हम तऽ कहै छियै बुढ़बा कऽ कऽ अपना घरे बैठा लू। है, कहै छै चचरी पर जाइके उमरमे अहाँ बुद्धि दै छियै लोकके, ज्ञान दै छियै जे कचरी खाइत फिरतै। ई बुढ़बाके मरऽके दिन अलै, कबरमे पैर लटकल छै, राम नाम जपितियै आ से देखियौ एहन कुकर्म पौतै की ओकर बेटी पुतोह आ कहै छी जे बेटा पुतोह सोचतै? आँय छूट जाथिन बेटा पुतोह। एगो बात कहू, बेटा पुतोहके बारेमे अहाँ कहै छियै तऽ आइ काल्हिके बेटो पुतोह कम नहि होइ छै। घर ठोकि लेलक आ बुढ़बा मुँहसँ ठण्डीमे ठिठुआइत रहौ, चाहे किकियाइत रहौ, चाहे मरैत रहौ, लेकिन बेटा पुतोह हिलै नहि छै, डोलै नहि अहाँके छै। कहऽ के की मतलब कि ओ ढोरबा काका जे करै छथिन से बड नीक हँ, करै हम तऽ कहै छियै छथिन? बड़ नीक करै छै, आओर करो बुढ़बा तब कहै छै नीक। कहै छै कोनो रास्ता भटक जाइ छै तऽ ओकर रास्ता लोक बता दै छै रास्ता आ ओ बता। बूढ़ आ बच्चा एके दिमाग के होइ छै, तऽ बुढ़बा के बैसा के कनि समझा देबै, बुझा देबै से तऽ नहि होइया, लेकिन उसकाबऽ मे आगाँ रहै छी। दीदी, हिनकरा एते हमरा फुर्सत नहि यऽ जे दोसराके घर सम्हारने फिरो आ दोसराके ठकाना लगाने फिरो। अरे हम तऽ कहै छी कि जे कोइ नदीमे हेलै तकरा ठेल दियौ और हेलो हेलो। आँय, ओते नहि हमरा फुर्सत यऽ जे अपना घरमे अहीं खा पी कऽ कहू, दोसराके समझेने अहीं कहू, अहाँके ससुर यदि एहन करै तऽ अहाँ अहाँके घरवाला बर्दाश्त करितियै? हमर ससुर किया ओहन करत ये? हँ? ताहि घड़ी तऽ हम मुँह पुता के काटि कहै छै दूर के ढोल बड़ सोहान लगै छै, अपना पर जे कहै छै पिटाए लगै छै ढोल तऽ होइ छै आदमी के कान मे झर, बुझली? कान मे झर के ई किया लपेट लै छथिन हमरा ससुर के? देखियौ, गलत गलते होइ छै, से से अहाँ बुझ रखियौ। से बुझि रखियौ, बुझली? तऽ अहाँ जाउ समझाबू गे, हमरा पास ओते नहि समझेबै तऽ हम ककरो बुरा नहि ने सोच सकै छी। एक तऽ बुढ़बा के मोती मारल छै ढोरबा बुढ़बा के, जे बेटा छै, पुतोह छै, धी छै, बेटी छै सब, आ तऽ जाके ई गाँव घरमे एहन एहन खेला करै छै। ई मौगी केहन छलैया जे चढ़ाबही वाली छै, ककरो सुधार दी बिगाड़। आइये कतऽ जाइ छियै? हम कहीं जाइ छी, अहाँ से ओहिसँ मतलब? आइये, हम अहाँके घरवाला छी, अहाँ हमर घरवाली छी, तऽ हम पूछब नहि कहाँ जाइ छियै नहि जाइ छियै? अहाँ कहीं जाइ छी तऽ हम अहाँ से पूछै छियै? बुझी, ई कोन बात भेलै? अहाँ हमरो से पूछि सकै छी, हम अहाँ से पूछि सकै छियै। आँय, हमरा अहाँ से कुछो नहि पूछे के ये। से किया? बस वैसा है, हम कहीं जाइ छी नहि जाइ छी वैसे अहाँके कोई मतलब नहीं है। यानी हम नहि अहाँके पूछि सकै छी? नहि, नहि पूछ सकै छी। हम अहाँके पसन्द नहि छी? नहि, अहाँ हमरा पसन्द नहि छी। बुझी बुझी, ई कोन बात भेलै? तऽ जब नहि पसन्द छलै तऽ हमरा से कैला बियाह शादी केली? हम आइये थोड़े ना कहली, हमरा जबरदस्ती करवा देलक तऽ हम की करू? जबरदस्ती करा देलक? एक तऽ हमरा अहाँके नहि पसन्द करैके चाही, हाइटके अहाँ छोट छी, तैयो हम अहाँसँ बियाह केलियै, अहाँसँ प्यार करै छी, मोहब्बत करै छी। सोचै छी जे कपारमे जे हमरा लिखा गेलै, जे बथा गेलै, हाइटके छोट है, भुट्टी है, तऽ की भऽ गेलै, आखिर है तऽ हमर बहू नहि। गाँव घरके लोकसभ सब हमरा भड़केलक, कहलक कि मंगला केहन मौगीसँ बियाह कऽ लेलही, कनिकेटा हो, भुटिया हो। लेकिन हम कहलियै नहि, केहनो है तऽ हमर बहू कैला है। कैली नहि करती रह। तऽ केलियो तऽ तू घरमे रहबी ने, हम तोहर सैं छौ, कहबी ने कतऽ जाइ छी, की करै छी, नहि करै छी। हम नहि रहब घरमे, हम अहाँ से कुछो नहि पूछब। किया नहि पूछबे? बस वैसा है हमर मन। ताहिके मतलब तोरा दोसर मर्दावा संगे चक्का चलि रहल हो? हाँ, हमरा चलैया। तऽ चले हो तऽ जो ओकरे से बियाह कऽ लिहे। हाँ, तऽ हम ओकरे से बियाह करब। तऽ हमरा घरमे कथी ला रहै छी, कथी ला हमरा घरमे रहै छी? आँय बाप रे बा, एक नंबर के मौगी बेकहल भऽ गेल, भुटी तीन खोटी। कोन मर्दवा से फसल छी गे? बात ना के कोन मर्दवा से छी फसल? हम ढोरबा से छी फसल। अरे तोरी के, ढोरबा बुढ़वा से छी फसल? हाँ, हम ढोरबा बुढ़वा से छी। बाप रे बा, गे गे गेल भुटिया, एते हट्ठा कट्ठा उल्लू पट्ठा के मर्दवा के छोड़ि कऽ आ तू बुढ़वा मर्दवा में की देखली जे बुढ़वा से तू बुढ़वा फंसि हमरा गेली? सुख दे, अहाँ हमरा सुख दै छी। एते सुंदर होके हमरा ओ ऐसन सुख कुछ नहीं मिले जैसन मिले के चाहिए। कथी तोरा सुख नहीं दै छौ गे? भोजन देबे कर छौ, सिंगार पेटार देबे कर छौ, कपड़ा लत्ता देबे कर छौ। सिंगारे पेटार आब हम से तोरा नहीं हो कथी जाए, देबौ? भोजन कथी से देबौ नहीं हम हो तोरा? जाए। आब कथी दियौ हम तोरा? आँय उहे तऽ कहै छी, सिंगार पेटार से होय, भोजन से होय। हाँ, लड़की के भी एगो शौक रहे, अरमान रहे, उ सब पूरा करै छियै। कथी पूरा कर? धूप अगरबत्ती देखैयो तोरा दिन राति, तब ठीक रहतौ ने? हमरा अहाँ लग नहीं रहे के बस। बाप रे बाप, हाँ तऽ जो बुढ़बे से बियाह कऽ ली है। हाँ, तऽ आँय? हम बुढ़बे आ से बुढ़वा के करब। कनिको लाज शरम भेलै कि नहि? तू बेटी पुतोह दाखिल रहबिही, तोरा से केना उ प्यार मोहब्बत करे हो आ केना तोरा तू ओकरा से फंसि गेलही? बुढ़वा हमरा पसंद है, बुढ़वा हमरा पसंद करे है। हाँ तऽ बढ़िया है, उड़हरि जे ओकरा लऽ कऽ उड़हरि जे, हम कुछो नहि छियै। तोरा माय बापके हम फोन करै छियै, कहै छै जे एना बात, अहाँके बेटी बेकहल भऽ गेल, हमर बात नहि सुनै, हमरा कहलमे नहि रहैया। तऽ काल्हिके डेटमे जे कुछो हैत तऽ हमरा नहि कहब। हाँ, जा आ बोल सबसँ दियौ। पहिले तऽ ढोरबा बुढ़वा के छोड़बै नहि, खाली बुढ़वा हमरा भेटा जाय तकर बाद देखिए बुढ़वा के हम की करै छै नहि करै छै से नहि जानि। तू कुछो देख नहि लिहे। करबै, हाँ, जाओ। हाँ, तू जो जे करै के हाँ, से तऽ करिहे, करम नहि जो। तऽ की। वाह, जेने जाओ तेने ढोरबे बुढ़वा के कहानी, ढोरबे बुढ़वा के कहानी। अपने केलक तऽ बड़ नीक आ दोसरा केलक तऽ बड़ खराब। ये रुक रुक, सुनू। जा। कल एकटा बात अहाँ से पूछे के छलै। कोन बात? ढोरबा बुढ़ा के देखलियै हन? ढोरबा बुढ़वा के तऽ कुछ देर पहिले देखने रही, लेकिन अखन नहि देखलियै। एक बात बताउ अहाँ सब, ई बुढ़वा के कहे बूढ़ भेल बुढ़ारी आ की दूर भेल कुल्हारी। ई जे बुढ़वा हमरा बहू के फंसेने छै आ बहू हमरा देखने चाहे छै, जे नीक करै छै? आँय, बेटी पुतोह के उमर के लगतै, ओकरा पोती दाखिल लगतै, पुतोह दाखिल लगतै। एगो बात कहू मंगला बुआ? हाँ। अरे एहिमे दिक्कते कोन बात छै? आँय, बुढ़वा के कहै छियै जे बुढ़वा फंसै नहि यऽ हमरा बहू के, लेकिन अपना बहू के बारे मे सोचै छियै जे अहाँके बहू फंसै नहि यऽ बुढ़वा मुनसा के से। अरे कोई फंसे नहीं, गलती तऽ दुनू के है ना। अरे हमर कनिया नया नवतार हूँ, नहीं बुझै छै, ओकरा पास दिमाग नहीं छै, तऽ हाइट के छोट छै, भुट्टी तीन खुट्टी छै। बुढ़वा तऽ छै कम से समझदार, तू तऽ समझैते ने हमरा बहू के। आँय? ओहो हो, अहाँके कहै के मतलब ई यऽ जे हमर बहू कुछो करे लेकिन दुनिया सम्हरि जाओ, एना नहि होइ छै। अगर हम केकरो दै लए जेबै तऽ कोई लेबे टा करतै। अहाँके बहू दै लए जाइए तऽ बुढ़वा लै जाए। बुझियौ, एहिके मतलब अहाँ चबस्सी दै छियै? चबस्सी आँय? अहाँ चसकाबै छियै? ठीके तऽ कहै छै, एहिमे कोन गड़बड़ सब कुछ चबस्सी दै छियै के मतलब अपने ने तऽ बुझै छियै जे 17 गो छोड़ा मर्दवा से बतियाइत रहै छै, से बुझै छियै? जा, जा, ताकि जा, दोसरा जा, के बहू एनाहिते करे ने? आँय? नहि तऽ अहाँ नीके छी तैयो बहू जाइ, हम 17 गो मर्दवा से बतियाइ छी तऽ कोई नहि जानै छै भरि गाँव में, लेकिन की अहाँ भेलै नीक छली बौआ? तऽ अहाँके बारे में किया अरे जानै की छै? कहै झगड़ा छी करै छै। हमर बहू कादू ढोरबा बुढ़बा से छै फसल, आ बहू के जे मारलियै पिटियै, कहलियै कि की बात है, तऽ कहै हम बुढ़बा से फसल छी। ये आँय? बौआ, जा एगो फसल बात रहतै तऽ कहू। कहतौ ने आ जे देखी फसल चबस्सी छी, देने सब देखियौ, ई कहै नीक कऽ रहल है, भने कऽ रहल है, बढ़िया कऽ रहल आइए है। दा आँय? दीदी, अगर ई नहि दैत तऽ कोनो चीज जाहि मौगी के घर में नहि मन भर कोनो सामान मिलै छै, पैसा मिलै छै, चीज मिलै छै, उहे मौगी ने बाहर जाइ छै। ना कनिया, बहुत औरत के सैह सब किछु देबो करै छै तऽ ओकर मन बढ़ल रहै छै। अरे सब बुझली? कुछ हम दै छियै, भोजन दै छियै, सिंगार पेटार दै छियै, कपड़ा लत्ता हर चीज, आ साथ में रहबो करै छै, तऽ आब ओकरा तब कथी किया के दिक्कत जाइयो? है? तब आँय? किया जाइयो? जानै छी बौआ, ई बात ने गाँव मतलब गाँव में सबके मालूम यऽ। बुझली? हमरा तऽ 3-4 दिन पहिने हमरा बुझल है, हमरा पता चलल। हम कहली कि अहाँ भेंट भेब तऽ हम अहाँके कहब ई बात। हम हिनका कहलियै ई कनिया के जे एना दिन छै, एना रात छै। हमरा की कहै छथिन, करै छी तऽ करऽ दियौ ने। बुझियौ, अहाँ एहिके मतलब जानै। चबस्सी देला, एहने ना मौगी घर बिगाड़ दै है। आँय? जे नहि महिला छै तऽ महिला बन के रखू, ककरो समझाइया बुझाइया घर नहि उजाड़ियौ। तैयो बहु नहि सम्हरै छै जे घुसि सम्हरै जाइ छै नहि। बुढ़वा दिस। आँय? अरे हम तऽ उजारे तऽ साँझ नीक जकाँ बुद्धि घुमै छी, ककरो तैयो दिअ नहि के चाहिए ना, तऽ अहाँके कहितियै उहे ने ना। हमरा बौआ एहन दिन छै, एहन रात छै, कनिया के समझा ली। अहाँ समझेबै ना? तऽ भऽ सकैए अहाँके कहीं घूस देत। हमरा हाय, की एहिमे मिलत? घूस के कोन आँय, बात हमरा अछि? की मिलत? एहिके हम मतलब जाकऽ इहे भेलै कि अहाँके घर में कुछो हो, अहाँके बेटी पुतहु कुछो आ करतै, अहाँ अहाँ सब कुछो कहने करतै। रहबै ने तऽ अहूँके नीक बेजाय में लोक कहत, से कहऽ के हमरा नहि मतलब। है, बुझि गेलियै, सबटा चबसी इहे देन होतै, ई हमरा बहू के बिगाड़ नहि होतै। अहाँके हम एक देने नंबर की से खेलाय रहै, कथी हमरा वएह खेलाय कते खेलाय रहै मौगी। ए, हमरा के खेलाड़ केना कहबा झगड़ा तऽ जेने करऽ से लगली? कऽ देबऽ। खेलाड़ तोरा कथी? पाउ छौ जे जाइ छौ ढोरबा बुढ़बा लग। अहाँ चबसी दै छियै, हमरा बहू के चस्के नहि छियै, बहसे नहि तोरा बहू के छियै। हम आँय? थोड़ा है, निदान खोजब कि झगड़ा करब? निदान के हम बुढ़बा के खोजि रहल अपना छियै। बहू के नहि सम्हारतै, आ बुढ़बा के दोसरा के खोजै नहि हाँ। सम्हार। यारी पर बैसल खैनी लगबै छै, गीत गबै छै। हम टोकऽ ला केलियै ये, लेकिन नहि टोकलियै ये। बुझियौ। अच्छा ठीक है, ठीक है, तऽ हम जाइ छियै ओनिहे देखै ला। अगर बुढ़बा स्पॉट पर पकड़ा गेलै ने, तकर बाद हम बुढ़बा के बाप रे देखाबै बाप। छियै की आ करै जाहि दिना बहू उठलै आ चलि गेलै कोनो मर्दबा के की लऽ जाने कऽ, गेल केहन देखबैत केहन रहब। लोग होइ छै। अरे गोरिया चांद के ई गोरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के ई गोरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नहीं केहू तू बेजोर बारू हो, तोहर जोर नहीं केहू तू बेजोर बारू हो। अहाँके पाकऽ हम जे हमर जिंदगी बुझियौ धनि धनि भऽ गेल, बुझलहुँ? हमेशा अहाँके देखैत रहै छी, खाइत कलिया, सुतैत कलिया, बैठैत कलिया, बुझलियै? हँ, हमेशा अहीँके जे सपना देखैत रहै छी। ई सपना कहिया साकार होतै? जहिया दुनू आदमी बुझिया ने कि हो गेल, हम अपन घर वाला के बोल देलियै आँय कि हम अहाँ से बियाह करब। डिक्लेयर कहि देलियै? बुझियौ तऽ हम जे है नीक सन कोनो दिन देखा कऽ, बुझलियै, दुनू आदमी मंदिरमे जायब आ सेनुरदान अहाँके कऽ कऽ अपन बहू अहाँके बना लेबै। ओहि ला ने बोललियै कि हाँ देखियौ, अहाँ हमरा पसन्द छलियै, ओ नहि पसन्द छै, हम अपन बोल देलियै। बस देखियौ, सुविधा के चलते अहाँ कुछो कऽ सकै छियै ने। तऽ एहि लए से के किया नहि छोड़े पड़ि जाय? आँय, ताहि दुआरे जे है अहाँके सुख हमरामे भेटैए। तऽ ओनाहितो हमरा जे बुढ़वा पिलसी महीने महीने 1100 सरकार दऽ रहलै हँ, ओ सबटा रुपैआ अहीँके देब उठा उठा कऽ, बुझलियै? हम अहाँके बहू छी तऽ हमरे ने देबै। हँ, आब अहाँके नया नया साड़ी, नाकमे के जे नथिया, ओहिके बाद कानके झुमका, गलाके जे है गला सेट, नेकलेस जकरा कहै है नेकलेस, ओ सब आनि देब हम। ये शौक सिंघार ला तऽ हम ओकरा लग से अहाँ लग भागि गेली। तब ने बुढ़वा पर सुख कऽ रहल छी। आँय, बज्जर खसबै से के कोरी जकरा फूटि पर जाय। तोरी के। हँ, भोक पोता साइ एते दिन तऽ मौगी हमरा सही कहबो बात, करै सही छै। बात। आँय, आइ साल आँखि से हम देखो लेलियै, एहिके मतलब सही में ई बुढ़वा से चक्कर चलि I गेलै। लव you कहियौ तऽ। I love you. तोरा मुंह पर थू। I love you too, I love you too, I love you too. ये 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 पहले मत। खेला हे कहि के, खेला कहि कहि के खेला खेला हैं, कहि को तो लाज शरम होय है कि नहीं? हैं, जे तू हमरा बहू के तू I love you कहै छ, अखन ई झाड़ी में मिले ला आबै छ? हैं बेसरमा बेला जा कहि के I love you कहबै नहि। आइ से थोड़े चल रहलै सिलसिला, 3 साल से चले दुनू आदमी के प्यार, 3 साल बाप रे से। बाप, 3 साल से? हाँ। तें दुआरे तऽ कहै छै कि मौगी हमरा किया नहि देखेला चाहैया, हैं? 3 महीना के धियो पुता पेट में है हमर वाला। बाप रे बाप, गे गे खेला करी, गे खेला री। हैं, कनिको लाज शरम होय कि नहि? आइ गे सालो नहि लगलो भुला गेला गे सता भतरी सनम, वादा हे गे वादा कसम सब भुला गेला गे सता भतरी सनम। एते सुंदर से के छोड़ के, जर जुआन के छोड़ के एहि बुढ़वा में तऽ की देखली, की देखली बुढ़वा में? बुढ़बा की हमरा देखली? ओ सब सुख देलक जे अहाँ हमरा नहि देली। या बाप रे बाप। डिक्लेयर कर दियौ सब बात। तऽ बढ़िया हो। कहि दियौ। बढ़िया हो तऽ बुढ़बे संग उधेड़ जो, जो। हाँ, तऽ बुढ़बे संगे ने हाथ उधेड़ पकड़ ले जो। लागै छै। हम तोरा नहीं रखबो, आइ के बाद तोहर हमर रिश्ता खत्म। हम तऽ अहाँ से रिश्ता पहिले खत्म कऽ देले छली। बुझी बुझी या। आ बात ठीक। बुझल ही? ठीक हो तऽ जो, ए लऽ जा एकरा, जतऽ मन ततऽ उधार के लऽ जा। हम बुझबै कि हम बहू के बनि केले, हम दोसर बहू कहला। जो। ठीक है। जो तू चलू कर। ये, चल। जो। चल। बाप रे बाप, आँय, गाँव घरके लोक सब कहै छल तऽ हम कहै छलियै झूठे कहैया। आँय, बहुओके कहै छलै तऽ कहै छलै पित गोस्सा पर कहै, लेकिन आइ जब हम अपना आँखिसँ देखली तब हमरा हकीकत पता चलि गेल। खैर कोइ बात नहि, जकरा जेहे मर्जी छलै अपन केलकै, ओ अपना दुनियामे खुश रहतै। हमहूँ जाइ छी कोनो बढ़िआँ लड़की देखके अपन शादी बियाह कऽ लेब, टेंशन फ्री।